नाम लिखा दे काम करना ही छोड़ छोड़ आबऽ देबै नहि स्कूल तोरा तोरा हम बतबै छियै। तो अभी आराम कर हम बच्चे भी मीटिंग होते ना हम कहिए हम कहबे मास्टर बा अध्यक्ष सबके अभी काल्हि मीटिंग छै देखिए काल्हि मास्टर बा अध्यक्ष हम जाके काल्हि मीटिंग में कंप्लेन करब तो आराम कर लेता बाहरिए लग गया। कतऽ गेला हौ राम लगना राम लगन कतऽ चलि गेलै हम मीटिंग में नहि जेबह हौ कथी कथी के फेर आई मीटिंग हो? वो अभिभावक सबके मीटिंग है। हे मर्दे कहाँ के वही नौटंकी में जाइ छै। ओ 50 बेर कहै छियौ जै साल सर चेंज होतो तऽ दैटा भाषण होतो। हाँ हाँ चलू ना। हे दादा की करे जा मीटिंग में जा। कोन आदमी छै चाह वो पीते ने कि मात्र तू पीना लंको भौजी आबी के जे माहौल देखै छियौ तऽ हमरा पीठ लहरि जाइ छौ। ना ना ओते नहीं लहराबा ना तू चाय पी। हाँ, तऽ परान गेला तऽ हम सुखी छी। हाँ तऽ देखियौ अध्यक्ष साहब एलखिन हेँ आ हेड मास्टर साहब एलखिन हेँ। देख रहल छियै। हाँ तऽ सुनियौ। हाँ सुनू, विद्यालय के बारे में सब गोटा के मिलजुल के एकटा सोच बनाबऽ पड़तै, तकरा बाद मात्र स्कूल निमन होतै आ शिक्षा दीक्षा निमन होतै। तऽ अहाँ सबके एहि दुआरे बजेलियै कि स्कूल में कोनो त्रुटि है, कोनो सुविधा चाहे कोन तरह से और नीक बनायल जा सकै है, त्रुटि से है, विचार केलक। त्रुटि त्रुटि है सर, बहुते बात है हमरा सब लग। राखो। हाँ, हाँ, चुप रहियौ। हाँ हाँ अच्छा अच्छा से बात नहीं नहीं ना सर, हमर बेटा सब दिना टिफिने में भाई के दिला बुझलियै केना है? हे तऽ मर दे तऽ तोहर बेटा टिफिन में चलि गेल तऽ तू कला न पकड़ तऽ हमरे पर हुनका बाजऽ दियौ, बाजब अधिकार केकरो पहिले छीने है, बुझली ना? बाजब जब करे बाजब के स्वतंत्रता सबके ओकर बाते नहि बुझबै तऽ केना होतै? कहू। सर सफाई पर ध्यान दिअ। आरो कोनो है समस्या? नहीं नहीं यह अपने चलू नहीं बहुते ई तऽ एकटा विद्यालय एकटा परिवार है, बुझली ना? आ एकरा सब गोटे अभिभावक टीचर शिक्षक सब गोटे के मिलजुल कऽ स्थानीय सरकार के सेहो आवश्यकता है। जब तक सब गोटा के सहयोग नहि पेबै तऽ हम कोनो हनुमान जी नहि छी जे हम ठीक कऽ देबै। ठीक रहलै बात सबसँ बड़का समस्या जे बैग के वास्तव में बैग के व्यवस्थापन जे नहि होतै तऽ छात्रा टिफिन भागै छी तोँ सब। 5 दिन 7 दिन स्कूल से वंचित भऽ जेतै। अच्छा दोसर बात मोबाइल के बात चलिए। हाँ तो अपना स्कूल में लैंडलाइन छिपे टेलीफोन तो गार्जियन के कोनो समस्या है कोनो बात से डायरेक्ट बात कयल जा सके है। आ मोबाइल तो नीक चीज है लेकिन मोबाइल के प्रयोग केना करब है कि नहीं? आब सब बात पढ़बै नहीं अब यह दूटा तऽ आँखि सब तऽ केना खुलतै? तऽ आब कोइ वीडियो देखऽ लागल तऽ एक दोसरके डिस्टर्ब भेल। आब ओना प्रयोग नहि करब तऽ खरापो चीज मोबाइलेमे रहै, तऽ ताहि दुआरे मोबाइलके हमरा विचारसँ बन्दे कर। ताली कम बजवाबो ना, ताली नहीं बजवाबो। हाँ, और तेसर बात जे टॉयलेट सब ध्यान रखना, टॉयलेट सब आते जे सब विकास करो करी ना। तो सुनू, सर सफाई जेना विज्ञान विषय है, गणित विषय है, जेना अंग्रेजी विषय है, तहिना सर सफाई के एकटा प्रयोगात्मक विषय बना कऽ प्रयोग करू। आ नहि ओना अहाँ सब कहबै तऽ स्कूल के आमदनी छिटे है, दू चारिटा स्वीपर आरो राखि देबै। नहि, ओ व्यवहारे मे हेबाक चाही, व्यवहारे। हाँ, व्यवहार में एहि दुआरे हम जाइयो के चाहियो यो। भाई कनि के सुना के सर सफाई जे है, सर सफाई में कपड़ा लत्ता सफा रहना एकटा नीक व्यक्तित्व के छवि में देखऽ में निमन लगत। पलोथी मौगी न लहलो ह जे सब कोई के गाली देत ले छो, ओकल बकली रहलिए दोसर के खेत चली। हो उ छौला न हो खेत ककरो नाम नहीं, स्कूल दिसा जा आइ हम न जेबे काल जा। अपन नाम नहीं करवावे के हो, अपन लोग नहीं बने के हो। ओ भाई छोड़ दे, आ काल से हम कॉल है। प्रणाम मास्टर साहब। नमस्ते। कह केम्हर अला? अपना ही थी सर। के नाम की भेलो? बाबू हम नाम कह दी छल के। अरे कही ना। अरे वो बाबा से पूछ के कहबही। छल यौ हमर नाम, हमर नाम गांव में लोग सब कहत रहे जे बुधना बुधना। कही ना हमर नाम बुधना। कह दी बाबू, अपने से कह दो। एकर नाम बुधना। आयो बुझाओ। हां, अहाँके तऽ एगो बेटियो है, बेटियो के लेने अइती, ओकरो नाम लिख देती संगही। बात ई छै, हम बुझाउन छी तऽ बात बुझि जाइ छी, बुझलियै? लेकिन हमर इज्जत वाली के बुझेनाइ बड़ा मुश्किल। यौ बुझेबै तब न बुझतै। ये छल एगो बात कहियो बाप, हे तोहर बात मान न बुझी हो, आ छल जति बुझबे तऽ कहीं बुझ जतै। मारबो सर के पकड़ि। पढ़ाते करी ने। अपना बुझबै बुझबै हम अपने बुझि गेली, बुझलियै? छोड़ू, हटाउ। दोसर घर में जेतै आ दोसर घर में जेतै तऽ दोसर के धन भेलै, दोसर के धन के पढ़ा लिखा के अपन धन पूरा नाश करि देतै। देखो, इहे सोच के कारण आइ हम सब पाछा पड़ल छी, आइ हमर समाज और हमर देश पाछा पड़ल अछि। मान ला काल्हि तोहर बेटा पढ़ि लिख लेतो, पढ़ल लिखल लड़की चाही की मूर्ख के बियाह करतै? ने बाप, हम ना बियाह करबो, हम ना कलबी बियाह। हम सब करबो बियाह तऽ, लेकिन तू पढ़ि लिख लेबही तब ने। ताहि दुआरे कहै छियौ, जब बेटियो के लेने आब ओकरो नाम लिख देबै। ओकरो लग आबे पड़तै। और बढ़िया। लिअ लिअ, अहाँके बात हम नहि राखी। अपन नाम छल यौ एगो बात कहू, हमर दुनू आँखि खुलि गेल। आब काल्हि आब दुनू के। हमरा बुझाइया साल बड़ बुद्धि आयल। एगो बात कहियौ, छोड़ दही। ले ले, सुन न ले, हमरा पेशाब लागि गेलौ, बुझलियै? गेलियै टॉयलेट में, बाप रे बा एते दंदा ले है, हम ही छलियै से हमरा कुछो नहि भेलौ, बुझलियै? दोसर आदमी जे रहितै तऽ बेहोश भऽ के गिर पड़ितै। अरे केना रहली लेकिन? तते दंदा है रे, मरुआ रोटी खा के जेना हजमो नहि। देखलियै लानु खाइ छी। गए गए हमर कोई बाप मुचिला। एगो बात कहियो, आज एक आज छौली जोरे ना खे कन्ना कलै ह, कन्ना कलै ह। मुचिली। हमर साथी के मारू तऽ थूक धऽ देबौ। सुन न, सुन न, अपना सब मोबाइल में खेलै छी। अभी नहीं, साथ में खेला क्लास में। हमरा तऽ टिफिन में खेललियै। अरे मिले मिले। गुड मॉर्निंग था। चल हमहूँ पढ़े आइ छी। नवरी गुंडा छै। पहिले काल्हि के होमवर्क देखा। कहाँ छौ तोहर होमवर्क? कहाँ बजली रे? होमवर्क देखाइ। कहाँ छै होमवर्क? तो उठ, उठ, होमवर्क आब देखा, नहीं तो मुर्गा बन चल। मुर्गा बन, नहीं तो कहाँ बनेले? कहीं देखा। चलियो चलियो, हम होमवर्क लास्ट में बनबित रहलियै। ला लास्ट में हम होमवर्क बनबित रही ना, हम छुइत रहलियै। सर यौ, हमहूँ गेलियै ओकरा उठबै लए जे होमवर्क बना लै छी, बुझलियै? लेकिन उठबैत उठबैत तऽ हमहूँ छुटि के जोड़ी बढ़िया मिलल। सर, ई तऽ हाँ। ई छली चुप छुट्टी। इहो होमवर्क नहीं बनाने बुझाइ हो। बनेने छी? सर, होमवर्क बनेने तकर फेर केना? अब ठीक है, बस बस बस, छुट्टी दो, बैठ चल, सीख ले बस। एगे मुँह छबी एके ई छली मुँह छी। एक घंटा पहिले आई ले ले तू जा, तू खाए कर। बाबा, कतऽ से आनि लेलियै सर यौ? तोरा घरे से नहीं ले। हाँ, एहि प्लांट के बारे में पढ़ाबू, देख ले, एकर पार्ट सब के बारे में पढ़ा दै छियौ, बोल ले। ई जे देखै छी, it is root, it is called, हाँ, yes, in English it is called fibrous root. There two type of root, tap root and fibrous root. It is fibrous root and this is the stem part. This is stem part and this is the branch and this is leaves and small, there is a ball like a structure, that is the fruit part. There inside there is a seed, a small seed and flower. This is smaller part, that is flower. बुझ गेली? आ एतबे। हाँ, बुझ गेली, बुझ गेली तोर समस्या। साल बुझ गेली बच। वाह, तोरा सबके होमवर्क किया भेल? ई चित्र एहने पारि गेलै है आ सबके नाम लिखल है, बुझ गेला? हाँ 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 तऽ तोरा सबके समझाबऽ के लाज की ले लेलू उखाड़ि कऽ? तोरा बना के लाबऽ के छौ, बुझ गेल? हाँ, जाय जाय, काल्हि सब गोटे अपना गार्जियन के बजा के लैहा, कैला कि अभिभावक मीटिंग छै, बुझल कि नहि? सब गोटे अपना बाबू मायके कहि दियौ, बुझल कि नहि? ओ तो चलि जा, जा। आयो सर। हाँ। स्कूल में विद्यार्थी लेते माय बाप के चलते आबऽ पड़ै छै अभिभावक मीटिंग में, गार्जियने के आबऽ पड़ै छै। चल, बाय बाय। तू सब अइहा, तू सब अइहा। चल, बाय बाय। ए उ छौली दोले तू सब न बोली काल ना ना बोल। ए उ छौली कन्ना चलै हन। हेलो, लाइन दो, लाइन दो। हेलो हेलो, बराबर, हेलो, हाँ, hello hello, check, hello check, हे इको न दा इको ला ला ला, हेलो हेलो चेक, हाँ, राजा राजा, हेलो हेलो, हाँ हाँ, हेलो हेलो, हाँ हाँ, सुनै जाओ, सुनै जाओ, सुनै जाओ, भैया सुनू, भाभी सुनू, चचा सुनू आ चाची सब सुनू, सुनै जाओ, सुनै जाओ। हम सब एकटा अभियान लऽ के आयल छियै, एकटा कार्यक्रम लऽ के आयल छियै, जेकर विषय छै हमहूँ जेबै स्कूल पर छलफल कार्यक्रम छै। हमहूँ जेबै स्कूल पर की छै? छलफल। बड़ा बढ़िया बदल के। हाँ, तऽ अहाँ सब शांतिपूर्ण से शांति बना के ई कार्यक्रम देखबै आ ई कार्यक्रम के सफल बनेबै। हमर सबके मेहनत, हमर सबके उद्देश्य तखने सार्थक हेतै। आरो कुछ कहै के? ताली मरबाउ ना, ताली मारू। चलो, ताली मारो, ताली। आओ राम लगन कतऽ गेलै? बाबा भैया, राम लगन के देखलह ग? तू अपने हाथ कुरियाबै छै की देखबह? ओ राम लगन। हाँ हाँ, ये ना ढोरिया साहब जगह खेला फोफकारी मारी छा। हरिया कहाँ फपकार मारे है गोहमन फपकार मारे है तू उल्टे बजैत रहे छ सुन हरिया का बैसार छै आ त बैसार में नहीं जब है ऊ स्कूल वाला हां हां अब सब साल तोरा एहने एगो अध्यक्ष बनतो स्कूल में आ एकटा बैठार करा देतो आ कहतो सबके बजा के धिया पुता के पढ़ाओ ना लिखाओ ना आ बाद में दिल्ली में जाके घुस जतो लेकिन ना के जेबै आ निकालि देबै बुझला ओहि के चिंता तू नहीं कर चलो आ जे समस्या है ने तो अध्यक्ष के बीच में रखै छी एगो बात कहियो हमरा मीटिंग में न ले जा कैला हमरा मारि भऽ जतो भाई मार नहीं करिया ओहिठाम चाहो के व्यवस्था छै आँय? हाँ चल ओ बैठार में हाँ चाय है हाँ। चला न तब ता चल हे, एक बात कहियो हम तो कहलो आ बात हमरा मन न पड़ी नहीं तब तू चाहे ना जाइ छह कतऽ जेबै बैठार में करे उठावे जा की माने हमहूँ स्कूल जेबै विषय पे एकटा छलफल कार्यक्रम छै कुछो तऽ नहि करतू नेता सब सब करते हैये अहाँ कथी तकै छी आउ ना हाँ ये दीदी आओ ना हे चल चल स्कूल में चल चल फेरे मीटिंग अहिया चलो सब आ तू कतऽ छा चलो हमरो लेट चलो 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 हाँ, बैठा बैठा हाँ बैठा अध्यक्ष साहब आबि रहल बैठा बैठा हाँ, आबू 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 बैठा बैठा नमस्कार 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 विदा बैठा बैठा आइ हमही बजेने छलियै अहाँ सबके की अते निमन अपना गाँवमे स्कूल है भवन अते निमन है सब चीज नीक है लेकिन बच्चा सब नहि पहुँच रहल हँ नाम लिखाबऽ से कैला अहाँ सब की करै छी खाली चाहे दोकान पर टीका टिप्पणी खाली झूठो फूसो के राजनीतिमे लागल रहै छी कनि स्कूलो पर ध्यान देबै बच्चा सब पढ़तै लिखतै नाम लिखेतै तऽ ओहिमे शिक्षा दीक्षा लेतै तऽ निमन होतै कि खराब होतै से अहाँ सब बात बुझू सुन सुन बात बुझू जब गांव के बच्चा सब पढ़बे नहीं करते तो गांव के की विकास होते आ बच्चा सबके की भविष्य उज्जवल होते। हरेक आदमी के माय बाप बच्चा पर एकटा सपना देखे कि हमर बच्चा ई बनत हमर बच्चा ऊ बनत रहे कि नहीं रहे। बच्चा सबके स्कूल में पठाओ आ तब कोनो कंप्लेन करू। सर हम सब तऽ गरीब छी तऽ केना बच्चा पढ़ेबै। जो चोरी में अहाँके मानसिकते गरीब है। अहाँके एकटा चीज नहीं बुझाला, अभी नेपाल सरकार 10 क्लास तक तक पूरा फ्री कर देने है, पैसे नहीं लगे। आ अपांग असहाय सबके लागी सो 12 क्लास तक फ्री। 12 क्लास तक हम अखने जाइ छियै अपन बेटा के नाम। हाँ, सुन सुन बेटा के मात्र आ बेटी के केला नहीं, अहाँके तऽ बेटियो आबल लगा के रखने छियै। अच्छा कहू बेटा बेटी में की फर्क, कैला विभेद? बेटो के शिक्षा दीक्षा ओतबे जरूरी है, बेटियों के शिक्षा दीक्षा ओतबे जरूरी है। एकेटा माय के कोख से बेटो जन्मे है आ बेटियो जन्मे है, तो फेरू विभेद किया? दुनू के लगाओ, अहाँ सब बच्चा के लगाओ, नाम लिखाओ सब कुछ कहो। कहले रहली चाहो है बोले।